देखियौ, कोबी जे छै आब पुराना भऽ गेल छै। आब ई कोबी नीक नहि लगै छै खाइत। तऽ एहि कोबीके की करू, नया नया चीज बना लिअ तऽ नीक लागत। तऽ हम कोबीके कोफ्ता बना रहल छी। तऽ कोबीके हम काटि कऽ धो देलियै, ओहिके हम घसि देलियै। आब घसि कऽ राखि देलियै। आब एहिमे दै छियै हम बेसन, चनाके बेसन छै, नमक, हल्दी, मिर्ची, ई अमचूर अछि, आधा चम्मच अमचूर धऽ देबै। ई आदके हम थुरने छलियै, पीस कऽ रखने छलियै, से भऽ गेल अछि। ई धनी पात, एहिके सभटाके बढ़िआँसँ मिला देबै। एहिमे पानि देबयके काज नहि छै। ई मिलबैत मिलबैत अपने पानि छूटऽ लागत एहिमे। ई पूरा मिल गेल। आब एहिके हम गोल गोल बना लै छियै, पकौड़ा जेना बना कऽ एहिमे राखि दै छियै, किएकि एहिमे पानि छूटऽ लागै छै। आ ई गोल गोल बना कऽ ने ज्यादा देर तक राखब नहि, एकरा छानि लेब। आब लोहियामे तेल धऽ दै छियै। तेल गरम भऽ गेलै, एहिके बढ़िआँसँ फ्राइ कऽ दै छियै। एहिके आराम आरामसँ उनटा लेब। एहिके कम आँचपर एकरा पकायब, जे कि धीरे धीरे बढ़िआँसँ ई सिद्ध भऽ जायत। आब एहिमे हम प्याजके पीस दै छियै। हल्का पानि धऽ दै छियै, जल्दी पिसा जेतै। एहिके काटिओ कऽ भूजि सकै छी या पीसो कऽ भूजि सकै छी। अभी तुरन्ते पिसा गेलै, एहिमे टाइम नहि लगलै। आब ई टमाटर काटल से धऽ दै छियै, अहूके पीस दै छियै। टमाटरो पिसा गेल। एहिमे आद लहसुनके पीस दै छियै। एहिमे भऽ गेल। ई धनी पात अछि। आब एहिके हम रस बनबै छियै। तेल छै, एहिमे देलियै जीर, तेजपात, एहिमे आद लहसुन जे पीसल छलै से धऽ देलियै, प्याज धऽ देलियै। आब एहिके भुजबै थोड़े देर एखन। ई बढ़िआँसँ प्याज आब भुजा गेल। आब एहिमे दै छियै टमाटर, टमाटरोके भुजबै एखन। आब एहिमे दै छियै हल्दी पाउडर, धनिया पाउडर, मिर्ची पाउडर, नमक। आब सभटाके बढ़िआँसँ एखन भुजा देबै। आब देलियै गरम मसाला, धनी पात धऽ दै छियै मसालेमे, इहो भुजा जेतै एहिमे। आब एहिमे मसाला भुजा गेल बढ़िआँसँ, पानि धऽ देबै एहिमे। एहिमे देबै पानि कनि ज्यादाके देबै, किएकि फेर एहिमे ई रस सोखत। आब एहिमे कोफ्ता धऽ दै छियै। आब एहिके झाँपि दै छियै। आब ई खौलऽ लागल एहिमे बढ़िआँसँ। आब सिद्धो भऽ गेल आ गाढ़ो भऽ गेल। आब ई बनि कऽ कोफ्ता तैयार भऽ गेल अछि। ई वीडियो अहाँ सबके नीक लागल, लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।